अगला प्रश्न तोहर ई छौ जे मिथिलामे एम्स कोन ठाम बनबाक चाही, दरभंगा कि सहरसा? ओना सुनि रहल छियै दरभंगामे बनतै से निश्चित भेलैए। गै, पहिने ई कह जे हवाई अड्डा बनलौ कि नहि बनलौ? से नहि पता, लेकिन हँ, किछु दिन पहिने गोपाल बाबू फोटो-तोटो लगेने रहथि एविएशन मंत्री संगे। के वएह मखानक मालावला ने? मने फाइनली क्रेडिट वएह लेलखुन, सएह ने? मने हवाई अड्डा बनो नहि बनो, उगल चान आ लपकलहुँ पुआ। हँ, से तऽ वएह वला बात भेल, अक्कामे चक्का आ बरेरीमे धक्का, आगासँ पक्का आ पाछामे चौफक्का, सएह वला बात छै। खैर, तू अपन विचार कही ने ई एम्स पर, जे एम्स कतऽ बनक चाही, सहरसामे कि दरभंगामे? गे दाइ, की विचार कहियौ? जहन विचारे कहऽके छै तहन कतहु बनो आ नहि बनो एम्स। ई सभटा गाम पंचायतमे एक एकटा नीक स्वास्थ्य केन्द्र बनि जाउ जकर ओगरवाही एम्सके देखरेखमे होइ। खाली ओ डी एम सी H वला मूस सब नहि रहै ओतऽ जे बच्चाके हाथे पैर काटि खा गेल। विचार तऽ बड़ सेहन्तगर छौ, लेकिन एहि सब विचारके कोनो मोजर नहि ने छै। तैँ तू खाली ई कह जे एम्स कतऽ, सहरसा कि दरभंगा? सहरसामे बनक चाही एम्स। काकी, तू तऽ जुलुम कऽ देलही। मने मिथिलामे एम्स होय आ ओ सहरसामे बनि जाय? गे, सहरसाके लोकसभ ओतेक मैथिल नहि मानै छथिन। हँ, लोकक भरोसे रही तहन तऽ खाली दरभंगे मधुबनी मिथिला टा अछि। मुदा ई बात छै नहि ने असलमे। सहरसा मिथिलाके अभिन्न हिस्सा अछि आ दरभंगामे तऽ पहिनहिसँ छैहे world class D M C H. ओकरे मेंटेन करू नीकसँ। ई अनेरो सभटा अस्पताल बनेलासँ नहि किछु होइवला छै। बात जानी साफ। अगला प्रश्न की छौ से पूछ ने।